जकरा घर में बेटी पुतोह दाय माय परेशान करे है तो ओकर नाक कान छेदाओ, नाक कान छेदाओ, नाक कान छेदबे जाय जाइए। ठीके कहे यार, लेकिन हमर घरवाली ओते परेशान नहीं करे है, लेकिन ओकरा छेदते तो बड़ दुख हेते यार। उ त नाक कान छेदे वाला के सुनते ही घर में घुस जाए है, ओकरा कना ल जेबे यार नाक कान छेदबे ले। एक काम करे छी एकरे से पूछ ले छिए कि नाक कान छेदबाबे के घरवाली के की की करे पड़ते। नाक कान छेदबाबे अहाँ सब नाक कान छेदाओ। यो भाईजी रुको रुको, अरे हमर कनिया बड़ी बदमाशी करे है, ओकरा पकड़ के छेद दियो ना। चा अहाँ अपना कनिया के छेदबेबै? क्या साल भ गेल अहाँ के विवाह के? यार ई बात केला पूछे है ई साल, हमरा लगे है एकर चलितर खराब लगे है, नहीं एकरा से नहीं छेदबेबै। भ सके है कान के बदले में मुंह छूते गाल छूते, कोई ठीक है? ऐसा सब पर हम विश्वास नहीं करे छी। पहले कनिया के नहीं, पहले ऐसा सब पूछे छी कना के छेदते। यो भाईजी कना कना छेदे छी यार? छेदबेबै तो ज्यादा दर्द नहीं करते, बैठा के छेदबेबै तो बहुत ज्यादा उनका दर्द करते। एगो काम करू, अहाँ पकड़ के राखू बुझलिए, आ ज्यादा टाइम नहीं लगाओ हमरा बुझलिए, फटाफट करू। एहि दुआरे कि 50 रुपया कमाए के चक्कर में हमरा बहुत सारा काम छूट जायत। अहीं के चक्कर में नहीं फंसब, जते अहाँ करबे नहीं छी काम यार तते तऽ अहाँ थुथुर लोची करे छी। अच्छा एहि गाँव में एगो अहीं दुनू छियै कि बाकी और कोई है का? नाक कान छेदबाबै जाय जइयै, कनि हल्ला कऽ देबै यौ भाईजी, कनि अगल बगल में कहि देबै कि नाक कान छेदै ले। हमरा कनिया के अल्टर जगह रहे छेद देने, अभी तक सार घाव बनल है, इस सार के कुटाई लगते। आई दोसर के छेदे है, आई सार के हम एकरा छेदबे। बुटोरी भाई दोसर ई मोहल्ला में एना आफत करवा देबे। ओ भाईजी जल्दी जल्दी बोलाओ अपना कनिया के, फालतू के हमर समय बर्बाद भ जाए है। अहाँ भरि दिन के रोज देबै, जते हम छेदबै नहीं तेते तऽ हम तऽ परेशान भऽ रहल छी। अहाँके नहीं छेदबाबै तऽ कहू हम दोसर दुआरि चलै छी। बाबा अहाँके की काम है? अपनो कनिया के छेदबाबऽ के है की? कनी बौआ बाबू जेठ कनी कम बन, खेल थप्पड़ मारबो आ सब औजार फौजार सब फेंक देबो बुझलिही। एगो के छेद देलियै आ भरि दिन चिचियाइत रहे है, कनैत रहे सार दर्द के मारे। बाबा ई सब बात अभी नहीं बाजू दुकानदारी टाइम में, ओना ओहनियो नहीं होते, दोसरो ग्राहक नहीं हेतै, ओकरा अपना कनिया के एहन दवाई देबै चुटकी भरि में ओकर घाव ठीक भऽ जेतै। अब नया नया कांच कुमार है, कनि छेदलकै घाव भऽ गेलै तऽ की भऽ गेलै, हमर कामे है गाँव गाँव में घुरक छेदक के। जब बेटा तोरा छेदेतौ ने कोई पकड़ के एक दिन, तब पता चलतौ के कते दर्द करे है बुझलिए। ना ई गाँव से निकल जो, और ना नहीं निकलबही तऽ की होतौ पकड़ के सब विचार नहीं हो, उ तऽ सार फंसा के रखने हो तोरा, ना जल्दी भाग एतऽ से। बड़का औजार हथौड़ा लऽ कऽ छेदल जाइ है, तोरा शकल सूरत से तोरा पिटाई लग जेतौ ई मोहल्ला में। जल्दी भाग, जते तू कमे दोसर बिजनेस कर, लेकिन छेदा छेदी वाला काम नहीं करी मोहल्ला में। है सार बाबा हमरा भड़कबे है, हाँ आइ तक हमरा कते के छेदलियै कहियो कतौ कोनो शिकायत नहीं भेल हमरा, लेकिन ई जब से बाबा आयल सार भड़कबे है। रुकू लो, हमर कनिया आबि गेलै, छेद दियौ पकड़ि कऽ एकरा। यार अहाँ सब छेदा छेदी वाला गप केला कर से पहले कहियो कि कान छेदवाबऽ के है, ओना गलत लोग सोच ले है। कथी छेदवाबऽ के है कन्या के? अच्छा, कान आ नाक दोनों ने ते बड़का हथौड़ा कान में घुस जेतै इनका, पूछियो डर से ही लेतै। तू फालतू बात बजबा त तोरा हथौड़ो छीन लेबा आ मारैत मारैत हगाइते तोरा ई मोहल्ला से निकालि देबऽ, बुझलह? ई तोरा और के चलते ई मोहल्ला खराब भऽ गेलै। दोसरो तेसरो मर्दबा कोइ नहि अबै है छेदै लए, बुझलह कि नहि? भाय साहब सब जते एहन टाइपके मर्दबा अबै छेदा छेदी करे वाला काम जे बजै है ओकरा गाँव से भगाओ अहाँ सब।